जय मिथिला जय मैथिली। केहन छियनि अहाँ सब? आशा करैत छी कि अहाँ सब बहुत नीक होबनि। जो अहाँ सब पी के सर मैथिली पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करब, जाहिसँ अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै। संगे संग घंटी वाला बटन के सेहो दबा लेब ताकि सबटा वीडियो के नोटिफिकेशन अहाँ लग अहाँ तक पहुँचै। आजुक जे अहाँके वीडियो अछि ओ बहुत महत्वपूर्ण अछि। ओ अछि U G C NET J R F जून 2026 के कट ऑफ, मैथिली के कट ऑफ लऽ के हम आयल छी। जे जून 2026 में जे 29 तारीख के जे एग्जाम भेल छल, जून में 29 तारीख के एग्जाम जे भेल छल सेकेंड शिफ्ट में, ओकर कट ऑफ की कोना रहतै। बहुत विद्यार्थी सब मैसेज कऽ रहल छलथि जे सर कनि कट ऑफ पर जे छै से एकटा वीडियो बना दियौ। तऽ देखियौ, आजुक जे हम वीडियो लऽ के आयल छी कट ऑफ पर छै, आओर इएह कट ऑफ अहाँ सबके कट ऑफ जे छै इएह अहाँके जून 2026 मे रहत। सबसँ पहिने हम चर्चा कऽ ली। एहिमे हम पहिने दूटा कट ऑफ लऽ के एलहुँ, जून 2025 के आ दिसंबर 2025 के। जून 2025 के आ दिसंबर 2025 के लऽ के एलहुँ। ठीक छै, एहि पर हम एनालिसिस करब, विवेचन करब, समीक्षा करब। तऽ जून मे अनरिजर्व्ड मे जे छै, जून मे 220 पर कट ऑफ गेल रहै जे आर एफ के। 220 पर जे आर एफ गेल रहै अनरिजर्व मे जून 2000, आ दिसंबर में गेल रहे अहाँके 224 पर, यानी 4 मार्क्स जे छै बेसी गेल रहे, 4 मार्क्स बेसी गेल रहे। कहैके तात्पर्य भेल कि जे विद्यार्थीके 110 प्रश्न सही बनल हेतनि जूनमे, हुनका जे आर एफ भेट गेलै, आ दूटा कैंडिडेटके अहाँके जे आर एफ आओर जूनमे, आर दिसंबरमे जे छै से मात्र एकटा कैंडिडेटके जे छै जे आर एफ भेटल छल। अब सबटा चर्चा हम करब, धैर्य बनाके अहाँ जुड़ियौ, जुड़ल रहियौ, अहाँके सबटा चर्चा एहिठाम हैत। आब हम आबि जाइ छी। देखियौ, कखनो कखनो की होइ छै कि कट ऑफ कम जाइ छै आ कखनो कखनो अहाँके कट ऑफ बेसी जाइ छै। ओकर दूटा रीजन होइ छै। एकटा रीजन होइ छै कि मानि लिअ जूनमे बहुत बच्चा एहन छनि जे मानि लिअ जिनका सबके एग्जाम रहै छै, सेमेस्टर एग्जाम सब रहै छै, पी जी के एग्जाम सब रहै छै, अदर कोनो आओर आओरो एग्जाम सब रहै छै, ओहो सब कारण भऽ जाइ छै। आओर किछु बच्चा जे छै से जेना बेसी मात्रामे पिछुलका बच्चा सब बैसै छै, जे बच्चाके मानि लिअ नेट निकलल छै आ ओ जे आर एफ के लेल अहाँके बैसै छथि तऽ कनि कट ऑफ भगा दै छै। आओर क्वेश्चनके लेवलके अनुकूल सेहो होइ छै, यानि क्वेश्चनके जँ लेवल कनि आसान रहै छै तऽ कट ऑफ कम जाइ छै, आ कनि लेवल जे छै से टफ रहै छै तऽ अहाँके कट ऑफ बेसी जाइ छै। आब एहिठाम देखियौ 4 अंकके फर्क छै अनरिजर्वमे। तकर बाद नेटमे देख लियौ, नेटमे जँ दिसम्बरमे अहाँके जे आर एफ 224 पर गेलै, आओर जूनमे जे छै अहाँके जूनमे 220 पर गेल रहै, मुदा एतऽ देखियौ नेटके कट ऑफ कम गेल छै, नेटके कट ऑफ कम गेल छै, जूनमे 206 पर गेल छै, आओर जबकि दिसम्बरमे जे छै, जबकि दिसम्बरके अहाँके जे आर एफ के कट ऑफ बेसी गेल छै, 4 अंक बेसी गेल छै, मुदा एहिठाम जे छै से अहाँके 6 दूनी 12 अंक जे छै जे कम गेल छै, 194 पर अहाँके नेटके कट ऑफ गेल छै। तऽ क्वेश्चनके लेवलके ऊपर डिपेंड पड़ै छै आओर कैंडिडेट ऑफ स्टूडेंट पर सेहो डिपेंड पड़ै छै कि बेसी मात्रा पर स्टूडेंट बैसै छै तऽ कनि अहाँके रिजल्टो बेसी दै छै। दोसर हम चर्चा कऽ रहल छी जून 2024के। आब हम जून 2024 पर आबि जाइ छी। जून 2024के यानी ओहि समयमे अहाँके जे छै से कट ऑफ जे छै से बहुत हाई गेल रहै, बहुत बेसी अहाँके कट ऑफ गेल रहै। यानी जून 2000 अहाँके 24मे जे रिजल्ट जे छै अनरिजर्वमे जे छै अहाँके जे 234 पर गेल रहै। सोचि सकै छी, 234 पर अहाँके जे छै से अनरिजर्वके गेल रहै आ ओबीसी के 230 पर गेल रहै, जेकि अहाँके 230 तकमे जनरलके रिजल्ट अबै छै, हाइएस्ट भऽ जाइ छै अहाँके। आ 230 पर जे छै से E B C E W S के सेहो भेल रहै। 230 पर ई डब्ल्यू एस के जे आर एफ सेहो भेल रहै। हम सभटा चर्चा करब, ठीक छै। तऽ ई अहाँके अनरिजर्व भऽ गेल, जे जेकि देखियौ कखनो कखनो नेट भऽ सकै छै। जेना बच्चा सबके एहिबेर अहाँके रेटिंग हमरा लग आयल अछि जे ओसब कहि रहल छथि जे सर एहिबेरके क्वेश्चन जे छै से बहुत बच्चा कहि रहल छथि जे क्वेश्चन हँ पेपर एक हमरा लेल आसान छलथि। केओ कहि रहल छथि पेपर बहुत हार्ड रहै, केओ कहि रहल छै। लेकिन ज्यादातर विद्यार्थी मैथिलीके जे चर्चा केलथि ओ कहि रहल छनि जे सर मैथिली जे पेपर एहिबेर कनि इजी रहै। तऽ एखन 2-4 दिनमे अहाँ सबके ओनाहितो आंसर की आबि जायत, तऽ ओहोसँ पता चलि जेतै। आओर जे विद्यार्थीके अपना अनुभव यऽ कि हमरा एते ने एते सही गेल हेतै एकटा आँकड़ा, तऽ कमेंटमे अहाँ सब लिख सकै छी। ओहि अनुकूल हम नेक्स्ट अहाँके कट ऑफ जे बनायब, आंसर की 2-4 दिनमे आबि जायत। मोटा मोटी अहाँके 12 या 14के बीचमे अहाँके या 10ओके आबि सकैए। लेटेस्ट 10 तक अहाँके जे छै से 10 या 14के बीचसँ पहिने अहाँके आंसर की दऽ देत। आब ओ बी सी मे आबि जाउ। ओ बी सी मे देखियौ, तकर बाद एहिठाम देखियौ पी एच डी कैंडिडेट जे छै, एतऽ नेट कैंडिडेट अहाँके अनरिजर्वमे अहाँके 2025मे जूनमे 10टा स्टूडेंटके भेटल रहै आओर दिसम्बरमे जे छै से 11टा स्टूडेंटके भेटल रहनि। तकर बाद पी एच डी 174 आओर 170, तऽ ई मोटा मोटी जे छै से इएहके लपेटमे रहै छै प्रत्येक वर्ग। आओर 174 170 पर गेल रहै, जाहिमे 20टा कैंडिडेट अहाँके जूनमे भेटल रहै, 18टा कैंडिडेटके जे छै दिसम्बरमे भेटल रहै। आब ओ बी सी पर आबि जाउ। तऽ आब एहि बेरके कट ऑफ कोना की रहतै ताहि पर चर्चा करै छी। पहिने अनरिजर्वमे एहि बेरके जे अहाँके कट ऑफ जे रहत, हमर जे अन्दाज यऽ, यानी पिछला साल अहाँके दू पिछला बेर, पिछला साल नहि, पिछला बेर 2025 दिसम्बरके जे रिजल्ट रहल रहए, तऽ हम पिछला बेरके रिजल्ट जँ देखल जाय 2224 पर गेल रहै आ जूनमे 220 पर गेल रहै, यानी 220 प्लस। तऽ एहि बेरके जे अहाँके रिजल्ट रहत 100% कहै छी 230 जिनका सही रहत, एहिसँ एभव राखू, बेसी राखू, कम नहि राखू। आ भऽ सकै छै हवा हवाइ ओ तऽ आंसर की देखलोसँ पता चलि जायत कि आंसर 1-2 दिनमे दऽ देत, तऽ ई सटीक अहाँके हम एकटा सेहो बता देब। लेकिन एकरो अहाँ फाइनली लऽ के चलू, जे हिसाबसँ विद्यार्थीके रेटिंग हमरा लग आयल छै कि सर रिजल्ट मैथिलीके जे क्वेश्चनके लेवलके हिसाबसँ तऽ 230 समथिंग जनरलके रहत, प्लसो जा सकैए, 232 जा सकैए, 34 जा सकैए। किएकि जून 2024मे 234 पर कट ऑफ रहै, तऽ इएह लऽ के चलू। 28 भऽ सकै छै, मुदा देखल जाय तऽ इएह रहत, एहिसँ कम नहि रहत, ई हम गारंटी दै छी, एहिसँ कम नहि रहत। तऽ 230 लऽ के चलू, 230 ठीक छै। जबकि नेटके रिजल्ट अहाँके बहुत कम गेल रहै, नेटके मात्र 206 गेल रहै। जून 2024मे जे छै 206 पर गेल रहै, जेकि अहाँके जून 2025मे 206 पर गेल रहै। तऽ हम ई जे आर एफ के चर्चा केलहुँ 230 पर आ नेटके 206, यानी एक तरहसँ बुझियौ जे स्टूडेंटके 210 तक अहाँके सही जाइए तऽ 100% अहाँके जनरलमे रिजल्ट नेटके भऽ जायत। आ जे आर एफ के लेल चाही कमसँ कम 230सँ 234 नम्बर चाही। ठीक छै, जँ 210 नम्बर आबि रहल यऽ अहाँके जनरल कैटेगरीमे तऽ अहाँके रिजल्ट 100% श्योर अछि भऽ जायत। 210, 212, ओहिसँ बेसी अहाँके नहि जायत, यानि ओहिसँ लग पास रहत, ओहिसँ बेसी नहि जायत, ई हमर गारंटी यऽ। एहिबेर कैंडिडेट बैसलो रहै बेसी। ठीक छै, तऽ ताहि लऽ कऽ कहलहुँ जे कट ऑफ कनि नेटके ओहिके लपेटमे रहत। ओ बी सी के देख लियौ, अहाँके जून 2025मे 212 गेल रहै, जेकि दिसम्बर 2025मे 210 पर गेल, मतलब एहिमे 2 अंक कम गेलैया। ठीक छै, आओर ई कैंडिडेट अहाँके दुनू एके एकेटा कैंडिडेटके जरा भेटल रहै ओ बी सी मे। आओर ई शायद हमरा लग रहै 2000 अहाँके दिसम्बरोमे अहाँके ओ बी सी मे जे जे आर एफ जे छै से अहाँके अपना संस्थासँ निकलल रहै। हँ, तऽ एहिमे देखियौ लगभगमे 2टा 4टा अहाँके जे 2टा 3टा जे आर एफ जे छै से प्रत्येक कैटेगरीसँ जे छै से अपना संस्थासँ निकलै छनि, प्रत्येक बेर निकलै छनि, प्रत्येक बेर जे आर एफ निकलै छनि, नेट जे आर एफ निकलै छनि प्रत्येक बेर। दिसम्बरवला बैच अहाँके शुरू भऽ गेल यऽ। एकर लाइव क्लास जे छै से हम अहाँके रिजल्ट देलाके बाद जे छै से हम लाइव आबऽ लागब। ओना जे कोर्स जे छै से लॉन्च भऽ गेल यऽ, आ पिछुलका रिकॉर्डिंग अहाँ देख सकै छी। जे भी विद्यार्थीके लेबाक होइ, 82 10 28 8 00 7 पर हमरा जे छै व्हाट्सएप मैसेज कऽ के बैच लऽ सकै छी। ई डब्ल्यू एस के तऽ देखियौ, ई अहाँके 202 नम्बरके अहाँके फर्क छै O B C N C L मे। ई बी सी के जे कैंडिडेट छी हुनको रिजल्ट इएहमे काउंट हैत, ओ बी सी ए मे काउंट हैत। आओर नेटके रिजल्ट देखियौ, 186 अहाँके जून गेल रहै, तऽ दिसम्बरो 186 गेल रहै। आब आबि जाइ छियै हम सबसँ बेसी कट ऑफ जो गेल रही कहियो तऽ 2024मे जूनमे गेल रहै। ठीक छै, आ 2024मे जे छै से अहाँके गेल रहै 188 पर अहाँके नेट गेल रहै। तऽ एहि बेरके जे मानू जे 188 आ 190मे जो अहाँके रिजल्ट आबि रहल यऽ, 190 तक जो अहाँके नम्बर आबि रहल यऽ नेटमे, तऽ अहाँके नेट 100% भऽ जायत, 100% भऽ जायत। आ जे आर एफ के जे कट ऑफ हम बता दी, तऽ जे आर एफ के कट ऑफ जे छै से ओ बी सी के मोटा मोटी इएह अहाँके जे छै से मोटा मोटी ओकरो देखल जाय तऽ कहनाइ असम्भव यए कि कहै हँ, लेकिन फिर भी 230 पर जे अहाँके गेल रहनि जे आर एफ के रिजल्ट जूनमे, तऽ एहि बेरके जे लेवलके देखैत अहाँके इएह टारगेट लऽ के चलू कि कमसँ कम 230 आ 220के बीचमे अहाँके नम्बर अबैए तऽ सेफ छी जे आर एफ के लेल। मुदा 190के बीचमे जँ अहाँके नम्बर आबि रहल यऽ तऽ अहाँ नेटके लेल सेफ छी, नेटके लेल सेफ छी। ई कैंडिडेट भऽ गेल अहाँके जूनके आ दिसम्बरके, जाहिमे जूनमे जे छै से 2025मे 11टा कैंडिडेटके भेल रहनि आ दिसम्बरमे 8टा कैंडिडेटके। पी एच डी के 154, 158 पर गेल रहै आओर ई कैंडिडेट अछि पी एच डी के। ई डब्ल्यू एस के देखियौ 212 आओर 206 पर गेल रहै, यानी जून 2025मे 212 पर गेल रहै आ जून दू हजार अथी दिसम्बर 2025के 206 पर गेल रहै, 206 पर गेल रहै। ठीक छै, तऽ देखल जाय तऽ एहिठाम जे छै से कट ऑफ ई डब्ल्यू एस मे 6 मार्क्सके अन्तर भेलैए, 6 नम्बरके अन्तर भेलैए। मुदा 2024के देखल जाय तऽ 2024मे 230 पर जे आर एफ गेल रहै। कते पर गेल रहै? 230 पर। तऽ देखियौ ई मोटा मोटी 2-3 बेर कट ऑफ नॉर्मल ठीक ठाक रहलैए, मुदा एहि बेरके जे कट ऑफ देखल जाय क्वेश्चनके लेवल अनुकूल, यानी हम बहुत बच्चाके मुँहसँ सुनलियनि जे सर एहिबेर जे जे मतलब बिल्कुले अहाँके पढ़ाइपर ध्यान नहि दैत रहनि, मुदा ओ एग्जाम दऽ के एलखिन यऽ तऽ कहि रहल छथि जे सर हमर मतलब 200 पारे रहत। तऽ ओहि हिसाबसँ जब ओ स्टूडेंटके आबि सकै छै, जे स्टूडेंट अहाँके दिन राति मेहनत करै छै, तऽ जरूर छै ओ कट ऑफ 230 पर लऽ जेथिन। तऽ एकरा इएह मानिके चलू, 230 मानिके चलू। आब नेटके रहि गेल, तऽ नेटके जे छै से मोटा मोटी देखियौ, जून 2025 आ दिसम्बर 2025के सेम नेटके गेल रहै, मुदा एहि बेर 190के बीचमे जिनका रहत ओ ई डब्ल्यू एस मे अहाँ सेफ छी, बिल्कुल सेफ छी। अब रहि गेल एस सी एस टी के। एस सी एस टी वाला के देखियौ, एस सी वाला के 176 पर गेल रहै जून में आ दिसंबर में 162 के गेल रहे, 162 पर गेल रहे, यानी एतऽ मार्क्स के जे छै से अहाँके कम गेलैया। ठीक छै, कम गेल। तऽ एहिठाम जे छै से एहिठाम मोटा मोटी जँ एस सी के देखल जाय तऽ 190के बीचमे यदि पुरना कैंडिडेट नहि बैसल हैत तब तऽ अहाँके कट ऑफ इएह रहत। 180 अहाँके, 180 तक अहाँके लेटेस्ट जा सकैए। जँ पुरना कैंडिडेट नहि बैसल हैत तऽ अहाँके ई कट ऑफ मोटा मोटी जे आर एफ के 190 पर जायत, 190 पर जायत आओर 180के बीचमे जे छै से अहाँके नेटके कट ऑफ जायत। बाँकी पी एच डी के 144, 142 पर। एस सी एस टी मे केओ कैंडिडेट नहि बैसै छथि, तऽ जे भी बैसथिन हुनका भऽ जेतनि। मोटा मोटी 120 लौथिन तऽ हुनका भऽ जेतनि। पी डब्ल्यू डी मे जे छै से जे कैंडिडेट बैसथिन 120, 110 नम्बर लौथिन, हुनका भऽ जेतनि। ठीक छै, तऽ अब हम बता दी अहाँ सबके जे नेक्स्ट कट ऑफ जे छै से अहाँ सबके आंसर की एक आध दू दिनमे दऽ देत। आंसर की देलाके बाद हम तुरन्त ओहिपर कट ऑफ बना देब, लेकिन ओहिसँ पहिने एकटा अनुमानित केहन गेल एग्जाम। माँ भगवती कृपासँ अहाँ सबके हम माँ भगवतीसँ हाथ जोड़िके प्रार्थना करै छियनि कि सब गोटेके एग्जाम बहुत नीक गेल होइ। माँ भगवती करथिन जे जे आर एफ निकलनि, नेट निकलनि, कम से कम नेट निकलि जायत अहाँ सबके तऽ कम से कम अहाँ सब प्रोफेसर बनि सकै छी। आब अहाँके प्रोफेसर बनबाक लेल जे छै से पी एच डी के आवश्यक नहि छै, मात्र नेट निकालू आओर डायरेक्ट प्रोफेसर बनू, डायरेक्ट प्रोफेसर बनू। आओर जँ अपना संस्थासँ अहाँ सब तैयारी करऽ चाहै छी तऽ 82 10 28 8 00 7 पर अहाँ सम्पर्क कऽ सकै छी आओर संस्थासँ जुड़ि सकै छी। अखन बैच अहाँके ऑफरमे चलि रहल यऽ, 10 तारीख तक अहाँ सबके ऑफरमे बैच अछि। बाँकी की कोना अहाँके एग्जाम गेल, एक बेर कमेन्टमे जरूर लिखू। धन्यवाद।